छै, मालदा आम छै। अच्छा, राखू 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 राखू। पकड़ा। ये ओ ओ भला छै, ये देखै छियै ने, बारहन सोरन राखल छै ये तऽ। केम्हर जाइए? वहाँ रखिए। हाँ, चल। केना करै? आउ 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 आउ। ये ला लिया ये। राखू राखू आर राखू। केने छै? बाप रे बाप। आर केने छै? हमरो बता। कनिया है सोमवारी के ने, केने बुझलियै? छै? तें तऽ हम कहलहुँ हाँ, हाँ। कि सोमवारी छै। ओकरा कटहर आई जे है, कहै छै आम, मालदह वाला आम है। हाँ, पहिल सोमवारी छै ना, तें मालदा आम लेलहुँ। हाँ, ठीक है, गेला ना बाटी जल्दी के। हाँ, अइली अइली अइली। ला जल्दी। कते लेबै कनिया? ये कोन कटहर है, खजबा है कि अठिया है? ये में देखियौ, ये जब तखन से हम चिचियाइ छियै कि खजबा छै, खजबा छै, कान में कथी छै बुढ़बा के? तऽ दियौ, नमहर नमहर देबै। दै छी। नमहर नमहर कुआ वाला। हाँ, ये ये बड़ आम तऽ कट्ठा छै। आँय? कट्ठा छै, पाकल नहि छै नीक से। ओ ठीक से नहीं पकले ना, बर्फ में रहे है यार। हाँ, ये। हाँ, धीरे धीरे ओ ढीला भ हाँ, जेतै। ये लऽ लिउ ना, तनिके देर में पाकि जायत, गर्मी ने छै। हाँ। देखै छियै, सड़ल गर्मी छै। अरे, एक हफ्ता से कहे हमरा कटहर खेला शौक लागल है, कटहर खेला शौक लागल है। खिया दै के हैं? चाही, केकर जीवन केहन होइ छै, आ साल बुझलियै? भर के, साल भर के बीच में एक बार ई कटहर अबै छै, हाँ, आम अबै छै, तऽ तऽ साल खटिया भर नहि ई ने। सब नहीं नहीं नहीं, एक नया बार फल छै। साल भर के फल एक बार खेबाक चाही। दियौ दियौ। दै छी, दै छी। कते लेबै? आधा किलो में भ जायत का? हाँ, ये आधा किलो में की देखियौ हेतै? तऽ ये आधा किलो में धिया तऽ पुता छै। आधा ये किलो पाई नहीं है। केना करै? 50 गो रुपया रहिए रह रह रहलै रहे। ए, अहाँ केला ओते बजने छी, बेचै छी तऽ तनिका कम बाजू ने। कहै छी कि आधा ये तो ओला कोला बात कथी के? भटर भटर खेले छी। वो बेचारी गरीब आदमी है, बेचला एले है। आँय? बेचै लेल तऽ बेचतै कि भटर भटर सब अखन बजने 20 रहतै। रुपया हमरा बचल, आधा किलो कटहर लऽ ले। हमर कहनाम कि ये आधा एक किलो दिए दे, कै रुपये खाइ छियै? 40 रुपये। आधा किलो दियौ। ठीक छै। पाइ दै नहीं है। दै छी, अच्छा। यो ऐना कहैत रहै है, एक चलू किलो, एक ठीक किलो। छै, अहें जी। आधे किलो ले। ये धिया पुता खेलकै पबनी की तू केला? हाँ हाँ? लिउ, लिउ। तू अकेला खाइया कोना बैस कि हम अपना ने कोनो कहै छलियै? लारू नहि लिउ। ले थारी में लारू जल्दी। नहि, हमरा और हाट बाजार जाय के। लाबू। कटहर वाली। हाँ। कहाँ घर है यहाँ के? ओहि मछट्टा घर छै। अहाँके घर से की मतलब यौ? वएह कहलिए, जान पहचान करे पड़े है ने। लाउ। आँय? कुटमैती करे के यऽ? फेर जे अगला दिन जे कोनो जरूरत पड़तै तऽ बेचारी के फोन करबै। नंबर है यहाँ के, फोन नंबर? जे नंबर किया मांगे छी एकरा से? ऐ देख ले छै कनिया। यानी तोरा कथी हो गया? कथी हो तोरा? कटहर वाली के नंबर मांगे पसीना छथिन। छूटे छै गे माय गे माँ। ए कुआ जे खेबी आ माल दया में खेबी जे कहाँ से एतै? नंबर लेबै तब ने कहबै बेचारी जे मतलब लेने कोनो आबियौ। जरूरी नहीं छै, ई आबते रहै छै बेचे, हम लऽ लेब। नंबर केतना आ है? लिअ। और कतऽ दियौ, यऽ? ल। लिउ, जाउ। जो ना घोड़ा, की कहै छियै तब? उठा। अहाँ जाउ ने, हम उठा दै छी, जाउ। उठा दी तू। उठा दे, उठा दे तऽ। उठा दी मान। लऽ के तोरा चलू। पप्पा भेल मोन तोरा। ये लऽ के चलू ना। ला। केना ई सब करै छै? कटहर वाली सब। एते जगह हम कटहर बेचली, लेकिन एना नहि देखलहुँ हम। ए लाउ मौगी लाउ, उठा दै मर्दाबा। छी, जाउ। अहाँके मर्दाबा बड हल्ला करै छथि, अहाँ बड शक्की छियै। एना जे घूमबै ने ई बगैया डोम वाला ड्रेस पहिन के, तऽ कोनो मनसा इहे अहाँके नंबर मांगत। आइए तऽ हमर सबके तऽ लिअ, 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 जाउ। एहे ड्रेसे छै तऽ की? लिअ, ये ड्रेस छै। तऽ औरत मौगी के साड़ी साया पहिरे के चाही। आइए, साड़ी साया पहिन के चलबै तऽ अहाँ सम्हारि देबै रास्ता मे? हम सब नहीं पहिनै छी। माथा पर ढकिया रह जेतै, के साड़ी सम्हारैत रहतै? यो मौगी बड़ खच्चर छै। हम सब नहीं जाइ छी जेना बेचे, भाग। ये कटहर वाली ये। कटहर। ये कटहर वाली ये ये चाय पीब लिया ना, चाय बना लिया यहाँ। चाय? हाँ। रे मनसा रे रे, चाय। अपना चाय मिलतौ कि नहीं से सोच ना। आय, कटहर वाली के चाय पिए? मैया। चल चल। बाप रे बाप, केहन खानदान के छथि गे? अपना पिएला चाय नहीं है एकरा, आ कटहर केना वाली के करो चाय ऐसे पियबै। नहीं जानी मौगिया मन में क्या छचा हो गया, क्या छचा हो? ए, कटहर वाली के चाय पियाबे जाइ छत, कमानी न धमानी। ये कटहर रह दियौ, झाँप दै छियै, धिया पुता के देबै। पहले हमरा खा दे। ये तऽ सब अहीं खबै, धिया पुता की खतै? ये बिया तऽ छोड़ाओ में के। ए रुकना के बियाह अपना निकल जाता है। ये बिया सुधा खेने जाइ छै ईमान से। हे भगवान, हे भगवान, ये बिया नहीं निकालिए ये। चुप चाप रहा, बियाह अपना निकालेंगे, बियाह निकल जाता ना। बिया सुधा खेने जाइ छै, बियो नहीं निकालने आएंगे दीदी के दीदी। हे भगवान, ई कैसन मनसा छै रे दही ये। आह, ये बाप रे। ये भगवान। अरे बाप रे बाप। ये चल जाऊ ना। बाप रे, कहे चलिए आठी निकाल निकाल के गए। या तू ठीक है कहला छल का, बाप रे बाप। एकोटा कहना हमारी मनसा जे कहियो मानती है की करिए, हमरा किछु नहीं जे बुझाइ छै। कटहर के देख के हमरा रहल नहीं गेल, टप नहीं खा गेलिए। हे भगवान। के फसल के के फसल के ये ससरी। काटा काटा घोटलिए या? दूटा। अरे बाप रे बाप रे बाप, दूटा घोटले मरतै की जी तई मनसा, हे भगवान। अरे बाप रे, अब केना की अब होत की रे? करियै? गे अब केना होतै से आ बात के विचार कर। बाप की रे। हम विचार करू? रुकू रुकू, एकटा उपाय है। कोन एकटा उपाय? हम खुद कहै छियै बुझाली, जखन ते बिच्ची गिरतौ कि थारी लगा दी है। बाप रे। अहाँ कूदकै छियै? हाँ, कूद कऽ देखै छियै गे, कूद कऽ देखै छियै। की की करै? जे कथाई लगैया, ध्यान देने रहिया। बाप रे। ये नहीं निकलल। गिरलौ गे? ओना पेट में से आँठी निकलतै। बाप रे बाप, तऽ केना निकलतै गे? आब तऽ उ डॉक्टर लग जाय पड़त ने, तऽ डॉक्टर के बजाबो पड़त। हम रुक। नहि जानै छी। रुक, कनि हटि कऽ देखै छियै। बाप रे। ये बड़ा बहक भाई। बड़ा हटा ना गे। लिअ। बड़ा हटा ना, हमरा जान दे, तोरा हंसी आबै हौ गे? हंसी अबैया। बाप रे, रुक, देखिए। हाँ, देखै छी। बिच्ची देखै छी। निकलतै ताकूत केना रही है। कई मन। बाप रे। ये ये लग गे, कहाँ भेलै गे? केना की होतै, जल्दी कहना गे। आब किछु नहि होतै, मोबाइल दिया, डॉक्टर के फोन करै छियै। अरे बाप रे। लाबू ना। बाप मोबाइल। गे, कतना कोशिश केलियै, कुछो नहि भेलै गे। मनसा की कऽ के धऽ लेलक, हे भगवान। बाप रे बा, जल्दी बजा डॉक्टर के, हमरा रहल नहि जाइ। कतऽ गेलै? बाप रे बाप रे रे बाप रे। हेलो, डॉक्टर साहेब। हाँ हाँ। हाँ हाँ। हाँ। आ सुनू ना, हमरा घरे आउ तऽ तनिका हमरा आदमी के ना, हमरा घर वाला के कटहर, कटहर के बिया पेट में फंस गेलै ना। हाँ हाँ, घोटा गेलै ना। फेर हवा छूट के रहि गेल। ठीक छै, ठीक। हाँ। ठीक, तनिका तनिका जल्दी आबू ने, जल्दी। नहि होत हमरा। ठीक। बुझाइ है। डॉक्टर साहब तऽ अबै छै, हम की करियै? ये नहीं निकलैया। कोशिश करै छी हमरा अपना भर से। कते कूदब? बाप रे। बोलिए। या खाना डॉक्टर पीना। साहब। क्या तकलीफ है तो? ये डॉक्टर साहब एलखिन, बैठू बैठू। डॉक्टर साहब, बैठू। बैठू। क्या तकलीफ है? तोताराम को कैसे याद किया आप लोग? डॉक्टर साहब, हमरा बहू के तकलीफ नहीं, हमरा तकलीफ है। ओ, आपको तकलीफ है? जी जी। क्या तकलीफ है? अरे। डॉक्टर साहब, की कहू हम, कटहर के बिया हिनका घोटा गेलैया। हाँ। दूटा बिया घोटा गेलैया, तखन से हवा पर हवा छूटे छै, एकोटा बिया नहीं निकलै छै। ओ, कटहर का बिया अंदर घोटा गया। अरे, यहाँ कहलकै सोमवारी है आइ, बुझलियै? हाँ। आ कटहर कहलकै खरीद दिया। ये ने घुसुकिया। आ से जे है खरीद देलियै, वएह जे है दूटा मुँह में धऽ लेलियै। रुको। बुझा देखते हैं, निकालना पड़ेगा ना इसको। ए चोट्टा, कटहर खाने से पहले झाड़ा काहे ने फिर लिया? डॉक्टर साहेब, ई बात बुझतियै तऽ हम फिर लेतियै पहिले। इतना बात अरे करता। बाप रुको। रे। आ, यो हवा तऽ एक घंटा से, जखन से घोटली तखन से कते हवा छूटलै, कते क्या हवा। छूटलै हन? रुको। बुझलियै, लेकिन आँठी अखन तक नहि निकललै हन। आठी रुको, नहि रुको। निकलै बाप रे। छै यौ। डॉक्टर साहब, छूट नहि जाइ कहियो। अरे बाप रे। रुको, ए, रुको। डॉक्टर साहेब। निकला। ये डॉक्टर साहब, की करै छी? खाली हवा ओहो। छूटैया। ऐसे नहीं निकलेगा, उठो। पेट में अन्न रहत तब ना बिच्ची निकलतै बाहर। रुको, तुम झुको। हाँ। आप जो मुड़ी को ऐसे उठा के रखिए। हाँ। आप थाली लगाइए आगे में। हाँ। ताकि बिच्ची निकलेगा तब थाली में गिरेगा, ठीक है? काट कर आगे से ताकूत केने रहिया, बिच्ची कहीं दोसर जगह नहीं भाग पेट में जाए। गेल छै तऽ मुँह में केना निकलतै? देखो ना। हाँ। मेरा उपाय। हाँ। ऐसा ऐसा केस मेरे पास बहुत आया है, बहुत को हम इलाज किए हैं। हाँ। ठीक है, आप रहिए सही ढंग से। हे भगवान। हाँ। कहाँ निकला? निकललै ना निकललै। एमे तऽ कोए छै, आठी एकोटा नहि छै यौ, निकलबे मुंह को नहि। ऐसे करके रखो। निकला। ना निकललै यो। हमरा लगैया कि एकर आकिरनी में लटकल होतै दूध। नहीं निकला। मोटगर आठी है सरकार, बुझलियै? ओ। हमरा हाथ में करकट के पकड़ लेने है, बुझाइया घट्ठर खानदान के आठी है, बाप रे। ठीक है, तुम शांत रहो, दूसरा जल्दी उपाय हम करो। करते हैं, दूसरा कहुना उपाय। खा के डॉक्टर साहब निकाल दिए वो। जल्दी करो। एकलौता हमारी घर वाला छत किच भऽ जेतै तऽ हम की करबै? निकला। अब लग रहा है कि पीछे से जरूर निकलेगा। कस के बांध देते हैं, ठीक है? हाँ, आ, डॉक्टर चिल्लाना साहब। मत, इसको पकड़ के रखो, रुको। अय्या बाप रे। रुको। हाँ। लग रहा है कि अब गिरेगा। हाँ, एकदम गिर गया। एक गिर गया। दुनू गिर गया डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, दुनू गिर गिर गया। थाली में नहीं गिरल, देखा। दुनू गिर गया। दोनों गिरल ये। निकल गया, देखा? ये है, दोनों है। ऐसा ऐसा केस कितने मेरे पास आए, कितने को मैं सॉल्व कर बाप दिया रे। हो। हाँ, डॉक्टर देखो। साहब। अरे, हमरा बुझाइया ई आठी हमरा दुश्मन के गाछी में फड़ै है, डॉक्टर साहब लाओ। ठीक है, अब हम चलते हैं। हाँ हाँ हाँ, जाओ जाओ। और कोई तकलीफ होगा तो फोन कीजिएगा। ठीक है, जाओ। वहाँ जो एकरा ठीक से आग में पकै है, प्याज मिरचाई आ नीमक दऽ कऽ एकरा चोखा बनै है। आइ तेना ने एकरा हम चिबा कऽ खेबै, तेना ने एकरा हम चिबा कऽ खेबै कि सार के निकलहे नहि देबै ओहिमे से।